है दीदी, जतऽ देवी देवता बाबा सलहेश के आशीर्वाद रहे है, जकरा घर में बाल गोपाल रहे है ओकरे घर में पमरिया जाय है। कतौ सुनलियै या जे कोनो बाँझ महिला के घर में पमरिया गेलै? नहीं, नहीं जाही ना। हाँ, हम तो सलहेश बाबा के कहबै, हे बाबा, जे आदमी बाँझ पहिला हो ओकरा एहन आशीर्वाद दिह, एहन आशीर्वाद दिह जे पौरका साल ओकरा घर में धिया पुता काहीं काहीं करैत रह, तब ना ओहि जगह पमरिया जाइ है। ओना देखबे करै छी गाँव घर में जखने बेटा के बियाह करतौ 2 बरिस से 3 बरिस खाली धिया पुता नहीं हो ना, बुढ़वा बुढ़िया दुनू सनक जाइ है जे कहीं पुतहुआ बाँझ नहीं भऽ जाय। लगले धानी गुनी ला जाकऽ चेक करै ला, तऽ लगले डॉक्टर ला जाकऽ चेक करै ला, करै कि नहि करै है? कैला तऽ हमरा अहाँके समाजमे बाँझ के दोसरे नजर से लोक देखै है, कहैए दर्शन भेल तऽ जतरा बिगड़ि गेल, से कहै है। ताहि दुआरे सब डरे रहै है थरथराइत, बुझली? देखी ना, एगो बाँझिन के पीड़ा कहबो ई छाड़ा कतऽ गेल रे, कतऽ गेलै आँठी? ई आँठी नहि सिट्ठी है, आँठी रे। हो गई, कते हल्ला केने छै? देखी तऽ कथी करैत रहै छी हीरा? आइ गे। हाँ। तू अपने स्नो पाउडर घसि लेले भाई कभी से बुझै छी? घसुरी गई, नया बात कहै है। आगे हमरा बुझल है जे हम बधैया लिया जाए तऽ कनिका पाउडर लिपस्टिक कऽ लेलियै तऽ कथी भए गेलै? गे हमहूँ छलियै तैयारे भऽ के बैसल। हाँ। कनिका अपना कनिया वाला सेंट मारऽ लगलियै। वाह, सुनै चाह एकर फरमाइश, कनिया वाला सेंट एकरा ठीक लगै है। दुर्रे मरकी वाला दोसर दिना से कनिया वाला ब्लाउजो पेन कऽ चलि है। ये कथी सब बजै छै गई? सुन ना कहै छियै। हाँ। एगो बाझिन के पीड़ा कहै छियै, बुझले? बाझिन के पीड़ा? हाँ, साथ दी है। हाँ, देबू की? देखियौ दीदी, कनि ध्यान से सुनै जाय जेबै। एगो बाझिनिया के पीड़ा, एगो बाझिनिया के घर में 4 दिन से लोहा लड़ाई चालू रहे। शुरू शुरू में जब गांव समाज के लोक बाँझ कहै तऽ ओकरा तकलीफ नहीं होइ, आ जखन अपने घर में आगि लगलै खेनाइ पिनाइ सब बंद कऽ देलकै, घर से निकालऽ के फिराक में। बेचारी बझनिया आँखि से दहो बहो नोर बहै। कनि ध्यान से है, साथ दी है। हाँ, शुरू कर ना। देखिए बझनिया के, हाँ आय हे औरी नगर पालिका के जते आदमी आयल छी, केहन हरबरहा ड्राइवर के रखने छी, ओ जाइया, बुझलियै? तऽ सब गोरे ओहि गाड़ी लगमे जे सब औरी नगर पालिका के छी से सब गाड़ी पकड़ि ले। कनि ध्यान दे, ऐसा दिहेरा। हाँ गई। हे सासु मोरा तारा जे मारे नाना धो दै छै गारिया। सासु मोरा ताना जे मारे नाना धो दै छै गारिया। पिया जी बाजिया कही हार सानी कालै। पिया जी बाजिया कही हार सानी कालै। सब सुनो नहीं तो ताना मारे। आ पिया जी जे घर वाला एक चुटकी सिंदूर दऽ कऽ जिंदगी भर के भार उठेने रहे, वह घर वाला ओकरा ठोंठ पकड़ कऽ घर से बाहरा निकाले। बेचारी के ठोठरी पकड़ कऽ गेट से बाहरा दऽ देलकै, ओन्नी से मतारि एगो मोटा धऽ देलकै, गेट लगा देलकै। बझनिया के डहो बहो आँखि से नोर बहै, आब जायब तऽ जायब कतऽ? कहै बाप मतारि घर से डोली उठै है आ ससुरा से अर्थी उठै है, आब कतऽ जाय? बेचारी बझनिया मोटा लेला आ ओहिया से आगा बढ़ल। आहे कुछ दूर गेल बझनिया देखला महुआ के गाछिया। कुछ दूर गेल बझनिया देखला महुआ के गाछिया। महुआ पीछा पीछा खेतै बझनिया कहरा तैया रामुआ। महुआ बिछि बिछि खेतै बझनिया कहरा तैया रामुआ। बेचारी जखने महुआ गाछ देखलकै तऽ खुशी से एकदम मुस्कान दिया लगले गई दैया गा 4 दिना से भूखले छी, जाइ छी महुए गाछ तर 4 गो पकुआ बिछ के खा लेब त आत्मा के रक्षा हो। जखने दीदी एना के पकुआ में भीड़े आहे महुआ से बोलिया बोलै बोलै छै को बोलिया, महुआ जे बोलिया बोलै बोलै छै को बोलिया, आया हमासा जो बजनिया पाछ सुखी जायतै, आया हमासा जो बजनिया पाछ सुखी जायतै। बेचारी बजनिया आबा के रह गेल, कहलकै गै दैया गे 2 गो पकुआ छुबै तऽ गाछ सुखि जेतै। पकुआ छोड़ला आ मोटा लऽ कऽ फेन आगाँ बढ़ल। आहे कुछ दूर गेल बजनिया देखल एक पोखरिया, कुछ दूर गेल बजनिया देखल एक पोखरिया, पोखरी के देखी बजनिया सोचती पनिया, पोखरी के देख बजनिया सोचती पनिया। जखने पोखरी के देखलकै तऽ तिसना जोर केलकै, कहलकै गै दैया गे खाही तऽ नहि सकली, जाइ छी एक औंचरी पानिये पोखरी में से लऽ लै छी। जखने पोखरी में ना कौचरी लगबै है आहे पोखरी से बोलिया बोलै बोलै छै को बोलिया, पोखरी जे बोलिया बोलै बोलै छै को बोलिया, आया हमासा जो बजनिया पानी सुखी जायतै, हमासा जो बजनिया पानी सुखी जायतै। बेचारी बजनिया आबा के आब दुनिया में कतौ ने जगह हमरा लागी, आब कतऽ जा जाइ छी बापे भाई के दूरा निपावा जिंदगी भरि नहिरे रह से सोचि कऽ नहिरा गेल। नहिरा में केकरो कोनो पता नहि रहै तऽ मतार के हल्ला करैया, अरे खोलियौ ने खोलियौ मैया बाजरी के बारिया, खोलियौ मे खोलियौ मैया बाजरी के बारिया, तोहर कोई खके जनमल बेटी एलियौ तोहर दुआरिया, तोहर कोई खके जनमल बेटी एलियौ तोहर दुआरिया। एतबे बात बजते मतार गेट खोललकै, देखैया बेटी के भरो पचा कऽ पचिया लेलकै। कहलकै अहाँके बेटी अहाँके बेटिया कैले एलै ह गै, नहि फोन कैले नहि कोनो समाद देले केना चलि एलै, मेहमान कहाँ है? मेहमान के नाम लैते बेटी के आँखि से दहो बहो नोर बहऽ लगलै। कहलकै माय गे कोन जलम के पाप कैने छलियै जे बाँझ भऽ गेल, जकरा तो मेहमान कहै छै वएह शैतान निकललो, घर से बहरा कऽ देलको माय, अब रास्ता ने हमरा देख कऽ गाछ बजै है पोखरी बजै है, आब हमरा कतौ ने बास my, आब हम तोरे दूरा निपबौ आ तोरे घर पर सब दिना रहब। एतबे बात बजते मतार के जीव सनाक सनी उड़ि गेलै। मतार कहलकै गै दैया गै जब गाछ पोखरी बजै है तब तो हमरो घर में हमर पुतहुआ के भरल पेट बच्चा है, कहीं हमर बेटी के छाँह लागि जेतै तऽ पुतहुओ नहि बाँझ भऽ जाय। अरे माइया जे बोलिया बोलै बोलै छै को बोलिया, माइया जे बोलिया बोलै बोलै छै को बोलिया, या हमासा जोगे बेटी पुतहु बाधा होयतै, या हमासा जोगे बेटी पुतहु बाधा होयतै। बेचारी हाँ ये जब विपद पड़ी है हाँ तो अपनो मतार नहीं चिन्ही नहीं गए, गे विपद पड़ रही तो भगवान चारू दिशन से रास्ता बंद कऽ दे। बेचारी बझनिया सोचल जिंदगी से नीक जाइ छी कमला जी में डूबि कऽ मरि जाइला। कमला जी में मरल आयल 4 गो समाज भेटलै, कहलकै की केना कैला मरै छै तऽ एना एना दिन राति है। तब समाज कहै है, कहै सबसँ बड़का दुनिया में समाजे है। समाज कहै है गै मुर्राख गे कमला जी में लोग डुबकी लगा कऽ धर्म करऽ अबैया, धर्म कमाइया, तू मरि कऽ कैला कमला जी पर पाप चढ़ेबही? गे मिथिलांचल में जतेक भी पबनी तिहार है, छठि अबै है तऽ लोक धिये पुता के लागी करै है, चौरचन अबै है धिये पुता के लागी करै है, जितिया अबै है धिये पुता के लागी करै है, दुर्गा